हम एकटा बात अहाँ कहू तो हमरा, दहेज अभिशाप थी कि वरदान? चुप क्या भऽ गेलहुँ? जवाब दिअ। एक मिनट सोचऽ दिअ। बाबा, ई तऽ बड़का प्रश्न कहि देलक, कथी उत्तर दियै? जे पूरा से कहि दियौ, हमर माथा झुन चाटू। किंतु दहेज में 10 लाख टका तऽ अहीं लेलियै। विवाहो तो अहीं के ने होइया। कऽ लिअ अहीं विवाह। देखल जेतै। अच्छा। बाप रे, जय जयंती जे बरसँ एहन प्रश्न पूछल जेतैक तऽ विवाह करऽ नहि अबितहुँ। की भेल महाशय? किछु नहि, किछु नहि। कने पहिने एक गिलास जल पियाउ। एकटा प्लस में गला सुखा गेल। देखो कहीं जल पीला के बाद धोती नहीं भीज जाए।